जय सीताराम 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 जय सीताराम जय सीताराम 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 जय सीताराम। ई वाला बेसी नहीं कह पड़ल बेसी। अभी जतऽ जाइ छी हनुमान आराधना में ततऽ कहलक, हरे रामा हरे रामा हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हे, हरे रामा रामा रामा, हे, हरे कृष्णा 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 हरे रामा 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 हरे कृष्णा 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 हरे रामा हरे कृष्णा हरे रामा हरे कृष्णा हरे रामा हरे कृष्णा हरे रामा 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 हे हरे कृष्णा। कोई फुट्टा फेरो हरे रामा हरे कृष्णा करऽ लगलै। ओहि के अलावा कुछो है कि नहीं जिंदगी में? हरे कृष्णा हे हरे रामा हरे कृष्णा हरे रामा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे रामा राम राम हरे कृष्ण कृष्ण। कोर फुट्टा तोरा कृष्णा के हरे हरे के कोरी फुटा के धऽ दू। जब तोरा हम कहि देने छी, छोड़ा देने छी हनुमान आराधना, तैयो तू कैला के गबैत रहै छी? लोक सब चलि अबै हे टोह टाहि कऽ तऽ जाइ छी। आब जे जेबो करै छी एगो दूगो मोना तऽ पूरा में जाइ नहि छी। तोरा डर से। आ जाइ छियै तऽ दै हे रुपैआ, दै हे आब। सिखबै छै, रुपैआ दै हो तोरा। कैले एते दिना कई गो रुपैआ लै ले? ओहने सब दिना जाइ छलै, हरे हरे कऽ लै छलै आ घरे अबै छलै सुखले। सब पैसा तऽ ऊपर कसबा काका जे हो तोहर से खैलको, पलटुबा खैलको। हमरा केकरो से डर लगे से नहीं बात। सुन लेथिन प्रकाश काका, पलटू काका, हमरा साइकिल फ्री में नहीं लऽ जेतै कतौ। हम कहै छी ढावा तीर्थ तऽ लऽ जेतै, नहीं तऽ नहीं लऽ जेतै। कथी? ओना हमर आ श्रवण के स्केल नीक लगै ताहि दुआरे प्रकाश काका लऽ जाइए पलटू। कहै छी मर्दबा गेले तऽ टंगरी तोड़ के घर में बैठा देबो। हम जाइ छी अपन ऑफिस, बुझले? कर्मचारी लोग छी हम, तोरा जकाँ नहि छी घर बैठुआ आदमी, बुझले? दुकान खोल देने छियौ, चुपचाप हैया बैठल रहिया भरि दिन, टस से मस नहि होइ। कथी? कतौ नहि। आ दुकान पर जब ब्रह्मचारी जब बनले, हरे राम हरे राम फेर से जब कैले आ कोई कहलको टोला के लोक तऽ टीका गलते तकलीफ कैले छलै, जते तकलीफ कपारे फाड़ि दे, अपने लाल रहतौ सब दिना, बुझले? लू लू, अहाँ अपन डायरी लू, जाउ। अखनी के आवाज जब कनिका सुनि लियौ हरे राम हरे कृष्णा तऽ तू देखी मर्दबा पर काशी अंकल के, पलटू अंकल के तो छोड़बे नहीं हम कोनो दिन। सब बासाक मर्दबा के धऽ देने बासाक। कहै छी नहि अबै छलै ताहि दुआरे गबै छलियै। बुझाइया चलि गेलै। ओना नहि गबै छी तऽ गला फँसि जाइत रहैया आ प्रकाश काका कथी बकरी जकाँ भेमियाइत रहै छी। प्रैक्टिस नहि करैत रहै छी, प्रैक्टिस तऽ कनि करब। हो भोला बाबा, कोना कोना का दुनिया यहाँ बनेलियै यौ, थुथुर मौगी नसीब में सटेलियै यौ ना। ओ भोला बाबा, कोना कोना का दुनिया यहाँ बनलियै यौ, थुथुर मौगी नसीब में बैठलियै यौ ना। हरे रामा हरे कृष्णा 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 हरे रामा। भैया गे, कर्जा वाला कते तंग कऽ दे हेबो। 2 दिन के टाइम दै छै, से 2 दिन के बाद पैसा दऽ देबै, तैयो नहि माने के नहि रहै है। अपन के दीदी साहेब बन के कनिया, कतऽ जाइ छी? बैंक में? बैंके में जाइ छी दीदी, हम कतऽ जेबै? हे कनिया, एको रति हमरा बात पर ध्यान नहि जाइ छौ। कोन बात? हम कथी कहने रहे? सब बैंक में नहि कनिका ढुआ पैसा बड़का नहि उठा दियाला। ए, लोन दिया कहै छियै? हाँ, उहे। ये दीदी, हम तऽ अखनी बैंके जाइ छी, अहीं के काम से जाइ छी, बुझलियै? हम बिसरि नहि गेल छी। हे कनिया, जते जल्दी होइ छौ ने ओते जल्दी हमरा पैसा दऽ दे। ये दीदी, हम अहाँके लोन दिया प्रोसेस में लागल छी, बुझलियै? आब 2-4 दिन आरो टाइम लगतै तब अहाँके पैसा दऽ देत, बुझलियै? दऽ देते ने? हाँ। कर्जा वाला कथी कहू, घर अबित रही। कोई बात नहीं, 2-4 दिन के टाइम दऽ दियौ। कोन हे काम दिया कहै छली? हमर काम कोन? हाँ, हम तऽ दोकान खोलि देलियै मर्दबा के, बुझबे करै छियै। ओ तऽ पूछै छी हम। आ मर्दबा सब दिन हरे रामा हरे कृष्णा करैत रही, बुझबे करै छियै। हाँ, ओ तऽ देखैत रहै। उ चीज मर्दबा के कनिको जे सुनब तऽ हमरा कहब आ दोकान पर से कतौ जे टसमस भेलै, कोनो काका ताका लग गेलै तऽ हमरा यहाँ कहब। उहे हम देखे जब उ दोकान पर रही है के नहीं रही। तऽ हम हमहूँ जब उहे काम करब बैंक में, केकरा पैसा उठा के दिए के नहीं दिए के है। कनिया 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 कनिया। कथी? हम देखबी, हम देखबी कतऽ जाहि नहीं। अहाँके काम हम करब तऽ हमरो काम अहाँ कऽ देबै ने? भले हमर घर वाला है ब्रह्मचारी, लेकिन हम छी कर्मचारी, नहीं बुझल? हाँ, बुझल तऽ है। आ कर्मचारी आदमी से सब दिन काम लगे से नहीं बुझल हवा? ओ तऽ बुझल है। हाँ, तऽ कनी मिले के रह पड़ी कर्मचारी जोरे, ब्रह्मचारी जोरे नहीं रह पड़ी। अच्छा, जतऽ जैती ने रूपचन, ततऽ मतलब कतऽ जाहि नहीं जाय से सब पता उता सबके कहि देब। हाँ, हमरा कहब, सबके नहीं, हमरा। तऽ अहीं के कहि देब। जाओ, देखैत रहू। ए जति जल्दी होतौ ओति जल्दी। 2-4 दिन टाइम लगतै। अच्छा। वो हमरे दिमाग खराब करे पड़ैया। जना भोज के नौता देलिए जाइत रहिए दूरे दूरे, तेहने करे पड़ैया। एने आबा। हरे रामा हरे कृष्णा। एने आबा ना। दुकान सहित के बात कर। देबै कहते वो हरे रामा हरे कृष्णा करे छला, 2 साल पहिने दारू पी के ओंगरायल रहे छला। अर्जुन जे से नहीं बात बुझलिए, आब हम तोरा पूरा भक्ति में नील रहे छी से बात थाउ ने। देखी भोरे भोरे चंदन घसे छी। हो, अखन त चंदन लगा के रामा रामा करे छा, आ बहू रहियो कबीर पंथी में, आ तहू में सह बहू सह बहू कर दी रहियो। अरे स्या बहू स्या बहू नहीं, स्या बनगी स्या बनगी। हाँ वो हे त बुझ त गेल होगा ना। हाँ तो देखी उ आब हमर बहू कबीर पंथ में चल गेल है। हाँ। तो ओकरा डर से हम स्या बनगी स्या बनगी करते रहे छी, लेकिन वो हमरा मन मन रामा रामा। हाँ हाँ हो, हमरो मालूम है कि तोरा मन में आब हरे रामा हरे रामा रही हो। त हमर बाबू बोलेलको है उहे हरे रामा करे लागी परसू। कत रे? एगो गांव से एगो आदमी आयल है। हाँ। आ 51 गो मंडली के डिमांड कइने है, ताहि दुआरे हमर पापा तोरा बोलेलको है। अच्छा ठीक है, पैसा तो पैसा तैसा कते देने है? अब से हमरा नहीं कह, हमरा कहे के चलो हम कह देलू, आबे चाहे नहीं आबे। ठीक है ठीक है, तू बर बर तू बर। जब 51 गो मंडली जो जुटते तो आराधना कनी झमगड़े होते, एमे तो खानो पियन कनी कैसे के होते, दुकान बाधे में चलते। हरे रामा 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 हरे कृष्णा हरे कृष्णा हरे रामा हरे कृष्णा हरे रामा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे रामा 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 हरे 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 कृष्णा हरे रामा हरे कृष्णा हरे रामा हरे कृष्णा हरे रामा। हरे रामा हरे राम। जखन के भगवान के नाम जे सुन लै छी हम कि कतौ हमर कलाकारी चलते, तब तो हमर दुकान के शटर बंदे रहते, हमर बहू बोलते रे। हरे रामा हरे कृष्णा हरे कृष्ण। यही ने कतऽ जाइ छियै? है, सब दिन हमरा जतरा पर टोक दै छी, की हम मन में आके कतऽ अहाँ जतरा बना के जाइ छी से हम अहाँके टोकि दैत रहै छी। आइ वही गांव से, अपना पड़ोसिया गांव से 51 गो मंडली के होय वाला है ओतऽ कीर्तन। कीर्तन होय किछो होय, हमरा चलू दुकान पर, हमरा सामान लिए के हब। बंद दुकान बंद। हे चालू ना। हाय हम मंडली में जाइ छी। ए मंडली में जाइ छी नै, अहाँके बौपति कहै छला दुकान बंद कऽ के कतौ नै जाइला। कथी अहाँ हमरा घर के गार्जियन छियै? हाँ तऽ हमरा आँय। कहै जतऽ जैती ने ततऽ अहाँ ताकब। हमर बहू कहि देने है कि मंडली वाला बात जखन ते तखन तो शटर लगा देब आ सीधे पहले हनुमान आराधना में चलि जायब। से कहने हब? आह। तऽ केना हमरा कहल की तऽ? आँय? भले हमर बहू कनी अल्टर है, कबरपंथी के कारण से ओकर दिमाग घूम गेल है। हाँ। बुझलियै, ओकर रामा रामा पर लाबऽ पड़तै कनी दिन के बाद। यार रुपचन यार चलो ने बौआ, ये हमर तरकारी वाला जे तेले नहीं। हम अगर भक्ति भजन नहीं करने त दारू पीने रहती 2 साल पहले वाला बात, अखन मुक्कल के मुंह फोड़ देती यहाँ या हमर के। पत्र पोती कोइला होती भ गेल। चलू ने तेल दऽ देब। नहीं दुकान बंद भ गेलै। यार रुपचन यार गई माँ गई, ई बजर खसवा केना भागि गेल। आ आबे दे छै कनिया के आ सब बात कहि देबी हम। अरे हमर हमरा करिता रहि। तुरंत की तुरंत हम कका से जब कर्जा लिए लागी कोई ब्याजो पर नहीं दिहब। एगो मोरकी वाला मर्दाबा है तकरा मुँह छोड़ हमरा और नहीं कोई दिया। लवली कन्या की बात सुन लिएगा तू टोल में सबके लंच दियाबै छ। ए त दिबै छी त कथी? आय कहलियै कि दिया हमरो जरूरी है कनिका दिया देता। जरूरी नहीं है हमरा यहाँ के लोन दियाबऽ के, बड जरूरी है ना। त गेली शिव चर्चा में जाके कहियो ओकरा सब कहली चलि आबै में साफ बनगी में, त अइली नहीं अइली गेली सिर्फ चर्चा कर त जाओ न कहबी से लोन दिया दू लवली बुते नहीं हे कनिया जकरा जतऽ श्रद्धा मानलक ओ ततऽ गेलै तऽ तू एहि बात के कैला एहिमे घुसाबै छा पहिले नहीं घुसाओ हमरा पार्टी में यहाँ नहीं छै हमरा पार्टी में रहती तो हम अहाँके लिया देती लोन अहाँ दोसर पार्टी में छी हम दोसर पार्टी में छी देखो कनिया पार्टी पार्टी छोड़ ना पार्टी के छोड़ दो पार्टी में लेकिन गांव के छा तोहर हम दीदी होबो त नहीं कह देबे छी गाँव के छी अहाँके अहाँ हमर दीदी लेकिन अहाँके हम लोन नहीं लिया देब कैला अहाँ हमर बात तै दिन में नहीं कैली तै दिन में अगर हमर बात कऽ लेने रहती तो आइ हम अहाँके 10 लाख लोन लिया देब। कनिया 10 लाख नहीं 2 लाख लोन दिया दाब हम तोरे बात करबा। नहीं हमरा भूते नहीं होते जाओ शिव चर्चा में एगो मोटकी मौगी आरो रही यहीं सन ओकरो कहबै तऽ ओहो लिया देब। ओ तो हमरे से मांगे छले 10,000 रुपया 2 लाख हमरा कतऽ से देते नहीं कह देते कनिया बुझा जाइ छै अब नैरा से मांगबै हम ढौआ कथी करबै। दूर मत दे, पैसा वाला बात लगा ना ना गोर लगे छी हम पैसा तैसा नहीं लेबो। हमरा भोजन भ जाए प्रसाद भगवान के मिल जाए हम ओतबे में खुश छी हमरा बेसी चीज नहीं चाहिए। रूपचंद भैया जय श्री राम। कहू ना। रे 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 रे। हाँ। रे रे। कथी 2 किलो चिकन कथी के? कट कट फोन कट फोन कट फोन कट। हाँ, काटि देलियै कहा ना। कत जाइ छै? जाइ छी होटल में चिकन खाय। ए चुप जे हो से ओकर नाम नहीं ले। अरे के एहन बुद्धि सिखा देलको हां? ई बुद्धि के सिखा जनावर के खाई पर है। है बड ज्ञानी अभी छा बना ऐसे पहिने तो तू त घोंगी से तो सब छला खा जाइत आई अभी छा बात बनवा। रे रे त खाई छली लेकिन हमरा में परिवर्तन एले कि नहीं एले? हाँ तो 2 साल बाद अइलो ह। आप केना के ले से बुझ ना। केना कैलो ह? भक्ति क क रामा रामा क क आराधना होए है तो सबसे पहले हमरा खोजे प्रकाश काका पलटू काका की रूपचंद चल सरवन के ओहि टोला के सरवन के खोजे है चल आ हम तोरा खोजे छियो। तू अगर चाहे छे भक्ति करे के हनुमान आराधना करे के तो तोरा हम ओहिमे ल जेबो आ सिखाइयो देबो आ हम दुनिया से विदा लेब तो तूहे सब गप देने रे। अपने त दुनू प्राणी दू दिसन छा कथी दोसर के अभी छा ज्ञान बाटा। अरे अरे हमरा घर वाली के रामा रामा नहीं फिट बैठे बुझली। आ ओकरा जत श्रद्धा माने है तत उ जाके भक्ति करे है जना ओकर साहब सब अबे है सत्संग करे है आ हमहू जाइ छी ओजे सतनाम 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 कर दै छी। अरे भक्ति कतौ जाके भऽ सक ली भैया भक्ति कहू होई जेकर श्रद्धा जय मानलक उ त अकेला। हाँ चावस चावस कि नहीं? हाँ एकदम। लेकिन एगो बात भैया तू सब जे हरे कीर्तन ई अठजाम सब जे लैत रही छो तो छौरियो सब रहे है? रे छौरी सब त नहीं रहता है आय छौरी जनानी बूढ़ पुरान सब रहल भक्ति सबके सुने के चाही। ताहि दुआरे भक्ति के आवाज कान में पहुँचते दौड़ल जमे अबे है। हाँ भैया त कहाँ दिन के नहीं दौड़ी छो उ सब मात्र रात के दौड़ी छो। ए भुल्ला दिन क किताब पढ़ैत रहै छी त ओकरा आर के समझ में नहीं आयल आ एंडिंग तरफ जे गेली ना त तब झांकी चलल आ झांकी चलल त सबके झमा देलक तब हम सब सीधे हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण। अयो भैया एमर सुना ना कादुन लोग सब कहते रही मौगी सब के देख के उ सब हरे राम करी है। रे पापी लोग हो तू उ लोग के हो तो पापी पतित लोग हो तो ओकर सोच में हो तो गंदगी। भैया तो गंदगी घेली गंदगी अपना ठाव पर लेकिन हम हरे रामा हरे कीर्तन करबै एकेटा शर्त पर। कह। ओहि में 15-20 गो छोरी मौगी सब हो कि नहीं से ओ एकदम सुंदर सुंदर। तू भक्ति करे जेबही कि छोरी मौगी के देखे जेबही? नहीं भक्तियो कराब आ रहती त कनी जो लाइनो तोरा हम मारब भैया। बेकार हट। भैया कनी लाइनो मार। कन पट्टा उल्टा देबो कहलियो हम चल जाब दुनिया से ई धिया पुता सिखने रहती अखनी। ए चुपा तोरे सन बाबाजी के की जीव चट्टा अभी चका दुन हमरा ला बात बनबा। हरे राम हरे राम एहन के मुंह नहीं लगाब। के दैया दुकान बंद बंदरा वाली दीदी छियै ये बंदरा वाली दीदी एने त हाँ आइए हमर दुकान बंद या के हम कथी कहने छलिया आइ ये कनिया अहीं के बात हम कर लिया वो रूपचन हबे ने एतेक घेरलिए तू नहीं घेरेल। गेलै कत से? ये कनिया आराधना के मीटिंग छली बुझले ओहि में गेल उ। ये ओहि में गेलै या अहाँ के हम कहले राति के गेल छलिया से हमर मर्दबा कतौ जेतै तऽ देखबै आ रोकबै तऽ अहाँ केना जाय देलियै या? उ कथी कहै छलै हमर घर में छूट देना बचता जाय के बुझलियै। ये ओकरा जाय के कतौ जाय के हम छूट देने छियै। ठीक है अहाँ के लोन तोन हम नहीं दियाय बाप जब हमर घर वाला दुकान बंद करके चलि गेलै अहाँ के रहते हुए तऽ हम अहाँ के लोन केना दिया? हे कन्या हे ओना नहीं बचा बुझलो हम बहुते ओकरा रूपचन के रोकलिए, नहीं रोकलिए तब हमरा कते कहै छै कोनो धिया पुता सब बान्हि के रखिए। हम सहिए बात कहै छी, धिया पुता नहीं है आ नेहा ओकरा बान्हि के राखि सकै छी। हां कोई बात नहीं, आइ मर्दबा अबै है ना ओकर जमे मंडली पर नहीं हम सब निकालै छी। ठीक है, फुट जैते नहीं फुटते हमर चश्मा, खाली आबऽ दी मर्दबा के जाओ। अच्छा हम जाइ छियै, हमर नाम नहि कहबै ना। रूपचन खूब पितायल छलै, बुझलियै? हमरा कते छलै, हम कोई 2 साल से पहिने जे दारू पीता थपिया देते से हमरा कुछ ये थपिया देते अपने माने कथी ब्रह्मचारी द जमन से करतै। ठीक है, जाओ अहाँ घर जाओ। अच्छा हम जाइ छी तो मर्दबा के आइ सब हम निकालै छियै मंडली। हरे राम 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 हरे कृष्ण हरे राम हरे राम हरे कृष्ण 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 हरे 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 राम। साहब बनगी, साहब बनगी, साहब बनगी, साहब बनगी। आ सत्यनाम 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 कहियो, आ जही विधि रखी है साहेब वही विधि रहियो। आ यहाँ के विधि में आई लिखल है माइर। कतऽ गेल छली दुकान बंद कऽ कऽ? का कतौ गेल छलियै? कतऽ कतऽ ने गेल छली, कतऽ ने गेल छली मर्दबा? तोरा कई दिना कहने छियौ मंडली तंडली के चक्कर छोड़, आ हम जा निकलतौ दुकान बंद के निकल गेलियै। चुप उल्टा हमरा चुप कह मर्दबा। कतऽ के बिक्री नहि भेल होतै? आइ दुकान जे बंद कऽ देने छली तऽ बिक्री भेल होतै? आइ ए तो तोरा पैसा के चिंता होया? हाँ। हमरा पैसा के चिंता नहीं है, हम अपना श्रद्धा से जाइ छी, हम अपना श्रद्धा से जाइ छी भक्ति करे लागी। तोर मुँह कनी बेसी बेसी नहीं खुली ना। हमर मुँह, हमर मुँह, हमर मुँह। आय, तू कभी पंथी करे छे, तू साहब साहब करे छे, तो हम जाइ छी तोरा कह तेला कि तोरा में श्रद्धा, तू श्रद्धा पूर्वक भक्ति करे छे, अपन तू कर्मचारियो बनल छे, बैंक में जॉबो करे छे, हम अपन दुकानो चलबे छी, मंडली के निमंत्रण अभी तो निमंत्रण न पूरी छी, हम में कोन गलती करे छी कहता? दुकान जब बंद कर गेल छली मंडली तंडली में ऊपर कास कर तोरा ढौआ देता, आय मंडली ढौआ देता। देखू हम ढौआ के चलते नहीं जाइ छियै मंडली में, बुझलियै? ढौआ लेबै ने तो 1000 1500 500 800 900 डेली देते रोक, लेकिन हमरा उ नहीं चाही। हम अपना दुकाने से 2 रुपया कमाई छी, हमरा पेट भर जाइया। राम जी के भक्ति कर लै छी तो औरो मन में श्रद्धा जाग जाइया। राम जी के भक्ति कर। वाह वाह, इहे बोली तोहर, तोहर कबीरपंथी हम अपनाओ तो तोरा लागी हम बड़ बढ़िया, आ हम अपन हमरा में करू तो हम खराब मुंह टेढ़ कर देबो। हमरा अपना श्रद्धा, हम अपना श्रद्धा से हम अपन भक्ति करब। तू हमरा पार्टी में नहीं जा तो लोग हमरा हंसे कह के हरा से साई अलगे हवा तू अलगे छे। गई हमर मन एहन है कि देखी हम राम रामो कर लै छियै, कबरपंथी में साहब साहब कर लै छियै, हम सब में जाकर फिट भऽ जाइ छी। आ तोरा कथी हौ, तू एकरा रोट लगेने छ कि कबरपंथी होतै तकरा दिन हम बचबै, बाकी सब से हम घृणा करबै। तो तोरी गलती सोच, तोरा सन सन मौगी के कहला पर भगवान बटा नहीं जेतै, कबरपंथी रमनपंथी आ सब पंथी उ नहीं होय लगतै, बुझली ने? भगवान एकेटा है। कतौ भगवान के मंदिर में जाकर तू श्रद्धापूर्वक झुकि लेलू ओकरा चरण में, उहे सबसे बड़का भक्ति है। त बुझ गेलियै, त आइ दिन से जे जइबै मंडली में त ढौआ देत की? कहली ने अहाँ जे कबीरपंथी में जाइ छी त ढौआ लऽ के जाइ छियै? नहि। तब हम ढौआ लऽ के जाउ? ठीक है, कोई बात नहीं, हम अपन कमेबे करै छी, ओहि से हमर घर चलैया। लेकिन एगो बात, अते दिन से जे हम भरम में छलियै त कहले ने हमर भरम तोड़ै छलियै, कईगो मौगियो जन हमरा झगड़ा भगल टोला में। वाह, देखै छी अहाँ हमरा से कहिया पुछलियै नीक बोली? कहू तऽ हमरा में एते ज्ञान भरल है से जल्दी हम ककरो लग 19-20 नहीं करै छी। हम अपन झुकि कऽ रहली, जे बेसी गाछ फड़ल रहे ओ जते लीबल रहे, तऽ ते ने जकरा में बेसी ज्ञान रहे से ओ कनि झुकि कऽ लत भऽ कऽ रहे। ठीक है, हम बुझि गेलियै। आब एकटा बात आरो, एहि संसार में बहुते जागल व्यक्ति है, लेकिन उ नहीं कह रहा है कि हमरा लग तू आपस में विवाद करबी। अरे बात से तो नहीं कहबै। जकरा जत श्रद्धा मिले उ त भक्ति करे, बुझले ने? बुझ गेलियै। अब हम एली ग, अब हम दुकान चलब, हम कत जाब छी छियाला? चलाउ, हम हुनका छी नाश्ता बनाबो। भने हमरा ई बात बुझा देल, दिमाग खोल देल कि मोर बाबा। हम कहै छलै नहीं। राम राम हरे कृष्ण। केना के बुझते नहीं, जे समझेते त केना बुझते? समझेते तब न समझेबै हम।